हाँ आरो बिछल है। है ई सब बिया सबके मिला के धरू सब आदमी। तो हम बुझलियै आरो बिछन है। हाथ में आरो बिछन नहीं, पहले ई बिया मिलाऊ ना। तू की करी सब मिला के धर, काजल डाले अगाड़ी जाइयो। चलू ना जल्दी जल्दी। ट्रेन उरेन छूटि जे जेतै तऽ फेर जायब केना कऽ? हाँ। ये दीदी ये ये कतऽ जाइ छी ये? ये रुकू ने ये। ये दीदी ये नहीं सुनै छी, ये रुकू ने ये। ये रुकू ना। बजियौ ने कथी अहाँ कहै तऽ छी। खेते में रहै छी, खाली कामे करैत रहू। ये दीदी कथी कहै छी, रोपा देती तऽ ठीके होती। कतऽ जाइ छी दीदी ये? कतऽ जाइ छी? हम जाइ छी बाबा धाम बोल बम करऽ। बोलबम जाइ छियै? हँ ये दीदी। ये दीदी ये हमहूँ जैतियै। अहूँ जेबै? ए तऽ चलू ना, हमरा सुनका बेर भऽ गेल है। ए कनिया कहऽ ना ओकरा। देखली एहिमे पूरा में बिछन पटैली है, एहू में आब पटि गेलै है। आ बिहान रोपनिया सब रहती, केना जइयै? ए चलऽ के विचार तऽ चलऽ, 2 दिन बाद धान रोपेतै आ कहूँ एहि बेर खाली बाबा कामे करैत रहू। हे कतऽ जाइ छी अहाँ सब? ए बोलबम जाइ छी, जइबह? कतऽ बोलबम में कतऽ? बाबा धाम। बाबा धाम बहुते दूर है, कथी करम जाके? साँझ के ट्रेन के टिकट है, चलबा तऽ चलऽ, नहीं तऽ हमरा सबके बेकार में ट्रेन छूटि जेतै के। एते केला धरफड़ायल सब, रुकऽ ने हमहूँ सब जेबै। ए बिहान ओतऽ छोड़ ट्रेन- परसू नहीं जैते, हमहूँ सब जेबै। खेत में पूरा बिछन पटा देलियै। नहीं नहीं, हम सब तैयारी भऽ के निकलि गेल आ छी। बिहान परसू रोपनिया सब अइतै रोपि देतै, सब कोइ साथे नहीं जाय जैतियै। के है तऽ चलऽ, नहीं तऽ हम सब चलली। राति दीदी भर हम रोपनी टिकट भऽ बुक जेतै। करा लेने। लेट होई है। छी बिहान नहीं जाती छो, बिहान छोड़ परसू चलू ना, बिहान हमर रोपनिया सब अइतै खेत रोप। चलऽ के है तऽ चलऽ, नहीं तऽ हम बढ़ै छियै। जा ना तऽ सब हम आबै छियै पछाड़ी से। एकरा कहै छलियै सब काम छोड़ू चलू बाबा धाम के दर्शन करे, तऽ ई खाली खेते में ओझराइल की? ए दर्शन करबे तऽ भगवान आकी दऽ देतौ। तऽ भगवान नहि दै उपजेबे है। नहि तऽ खैबे कतऽ से? उपजेबे नहि तऽ खत खैबे कतऽ से? अहाँके कहली बिछन तऽ पाटे गेलै, आइ चलि जैतियै जल्दी अपना चल सब बाबा जल्दी धाम। चल, खेत रोपे पड़तै। खेत बाद में नहीं रोपै। नहि तऽ अपन पछाड़े से चलब ने सब गोय भऽ गेलै ने। रोपि लेना पहिला तब ने जेबे। बिछन पटा देली ठीक हबे ने? हाँ। बिछन पटा देली, बिहान रोपनी से रोपनिया सब आइत रोपि देत। नहि तनी आ हम जलखै बना देब। आ परसू जेना नहीं तो ना अहाँ जाओ चाहे नहीं जाओ, अरे। हम परसू जेबे करबै, बोलबम जेबे करबै। आइ राति भर में रोपि ले, काल्हि भोरे चलै छी तऽ बोलबम। गाँव पहिला सोमवारी मंदिर गाँवे में कल, काल्हि सोम है ना। अहाँ कथी छी, भगवान छी राति में अब छी रोपे? ये भौजी यहाँ से बोलबम जबै, हमरो ले ले चलब। तऽ चलब, ओहिला नहीं कहै छी अहाँके भैया के कि अपना अपना दुनू नहीं जैतियै। हाँ तऽ काल्हि हाँ, चलब। भैया, हमरो लऽ हाँ तऽ चलिहे। गाँव वाला मंदिर में चलिए। ए सुनू ना, परसू ई जती तऽ नहीं जती, एकरा छोड़ि देब खेत में, अपना दुनू चलि ननद भौजाइ चलि जाय। चल पहिला गाँव के मंदिर में जेबे तब ना। जैबै सब मंदिर में जैबै, पहिला बोलबम जा। काल्हि पहिला चल कपिलेश्वर नाथ मंदिर में, तब चलिए बाबा धाम। पहिला काल्हि एकर खेत रोपेबे नहीं करते, काल्हि ए जाय। काल्हि रोपा जेतै, चल ना तोरा काल्हि कपिलेश्वर मंदिर हम में ओते घुमा बात नहीं देबो। जानै छी, रोपाओ चाहे नहीं रोपाओ, हम परसू मंदिर जेबे करबै। पहिला घर पूजा करबे तब ने बाहर पूजा करबे, तब लऽ जेबो काल्हि कुमा कपिलेश्वर नाथ, बुझले? अहाँ लऽ जायब तैयो आ नहीं लऽ जायब तैयो, अहाँके ओहने डेट धराइत रहैया। डेट? हम चलि जेबै कहै परसू। छौ काल्हि भोरे 6 बजे उठिए आ चलिए। हाँ, 6 बजे एकरा खेत में अथी रोपनिया सब आ ई जाई खाना हमरा लऽ के मंदिर में। तो रोपते जन रोपते ना, तोरा कोन दिक्कत हौ? बाप रे बाई, सब कते लेट कऽ देलकै। खेत में सब चिचियाइ छलै कि जब हमरा लेट होइया कपिलेश्वर नाथ मंदिर जाए। बाप रे बाप, देखी तऽ टाइम, बाप रे कते बजि गेलै, साला के 3 बजि गेलै। आँय अभी ता तक भोरे चढ़ि तऽ जेबै चिचियाइ छलै कि कपिलेश्वर नाथ मंदिर जाए, एते देर भऽ गेल। ए राति वाली, ए कते चिचियाइ छी अहाँ? ए चलू जल्दी, लेट नहि भऽ गेलै? कते चिचियाइ छी अहाँ? लेट तऽ भऽ लेट भऽ गेली, कथी लेट भऽ गेली? चिचियाइ छली ओहि जग कि भोरे हमरा निकलम भोरे। हाँ तऽ से बात अहाँ के सोचे के चाही ना। एते सदे धरे लग- बोलू खेत में खेत बोलू रोपा देते तऽ अबै छी, तऽ अहाँ लेट से अपने अइलियै ना। एते सजे धजे लगते कि मन भगवान के पूजा करे जाए। पहिले भैया छा भगवान के पूजा करे कर कर नहीं करा ने, चला ने शांति से। चल जल्दी से, जल्दी से चल जल्दी। चलो देखे छी अपने लेट करी हम अहाँ के भाई आ नौटंकी करी हब उनके तलमलाई गिरो नहीं पड़ती। चलू जल्दी, पूजा के सामान सब नहीं लेबै? लो ना, कतऽ गेल मम्मी? जो है वही होने है, रुको हम देखै छी। भाभी तऽ फूल वाला पेठा देलकै की अपने नहीं अली, कते फूल तोड़ी नहीं तोड़ी कते से होतै। एक हाली हाली केतनो तोड़ लै छी, अपन जाइ छी न तऽ लेट हो जेतै, फेर भैया चिचियो। के बौआ के कते देर लगे फूल तोड़े में गे? छी ह भैया जल्दी आ ना लेट होए 3 बजा देले तू सब कते काय काय करैत रहै छै आइली कि नहीं काय काय करै छी के तू सब भोरे से तैयार होते होते लेट कर देले छ काय काय भागो करै छी सुबह से शाम तक त भाभी जोरे लड़ते रहै छौ तू की लेट करी अपने आ कही हब हमरा पिताइते रहै छी की भौजी से बची तब हमरा पर पीठ झाड़ैत रही भऽ गेल जाइ छै कभी से वो अभी आब नहीं आए चलू ना लेट भऽ गेलै बाप रे चल अयली की अहाँके कहले छली रातिमे चलि जाउ ओकरा सब जोरे फूल लोढ़े तऽ नहि गेली अच्छा कोनो बात नहीं अपनो तऽ रहली अपने तऽ सीधे बैठू जल्दी से लेट होए है बाप रे बाप भोरे से तैयार होते होते आ गाड़ी बैठू ना अहाँ बड़ी दुनू भाई बहिन के रखली बैठलिए बढ़िया निका चलू चलू देखली तोरा सबके चलते आब मंदिर में एते भीड़ भऽ गेल होते ना तब फेर बुझिए तू सब बुझली कि नहीं हां तऽ हम ही कहले छल दिक्कत रोपा तो एते दूर है मंदिर तोरा सबके नहीं मालूम चलो आज पूजा करे जाइ छी काज जल्दी करू रास्ते चलू हाँ, तू चल आप जल्दी चल सब रास्ते में आगे शुरू हो जा की जल्दी से पूजा कर ले जल्दी उतर मंदिर चलि लो जल्दी उतर न चले ला कपिलेश्वर के मंदिर बैठले छे 10 घंटा से चले भीतर बढ़ हम अइली गाड़ी लगा के मंदिर में आयल छी शांत भऽ के चलू हाँ, जल्दी बढ़ चलि तऽ अयली अपना भैयो के बोले ने देख छियै तऽ सब कोइ पूजा कऽ के चलि गेली लेट भऽ गेली ओहो ने सब चलि गेली कोनो सामानो सब नहि आयल हम कथी फलहार करबै बोलैयौ ना ओ भैया है रुक के ना आबै छी तोरा सबके कहै छी एते लेट कऽ देले चल जल्दी से खाली हमरे पर नाम हमरे पर देखबे करै छी ओहि चोटिया आयल रहलियै तऽ एते मंदिर में सजल धजल रहै छलै ने तोरा तऽ मंदिर सजल धजल भगवान के घर आयल छै चल तऽ पूजा भगवाने करबे के घर आयल छी तऽ पहिले एते बढ़िया मंदिर नहि रहलै ने से पूछै देखी छी तऽ ने सोमवारी तऽ मंदिर नहि सजेतै चल ना जल्दी तैयो अपना गाँव से बढ़िया है देखिन टाइल्सो मार्बल सब ई सब लागल कते निमन लगे तऽ कते निमन फूल सब सजैले हिया ओहि तऽ दुआरे चल कहै जल्दी छलियै से चल आबे आप लागे। भीतर में पूजा कर ले चल जल्दी आ चलू ने तऽ कतऽ जाय जाय कइले छी आइ छी आ ये कपिलेश्वर नाथ मंदिर के है नंदी हाँ ये नंदी जी बनेगा गोर लागि ले ओ सब मंदिर में गोर लागि ले तू सब कोन कोन भगवान सबके मंदिर सब आ देख घूमबी तब ना था चल तू ओहिमे देखी तऽ बजा खाली जाय जाय कइले निमन से बुझाय आके घूमे दे ओहि दुआरे एकरा जोरे नहि अबैत रहै छी की जल्दी चल ना तोरा सबके कते जल्दी जल्दी कइले छी भऽ गेल चल ना आबै छी जल भरि के आउ जल्दी आउ आ जल्दी जल्दी ले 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 जल्दी से ना ले जल ले जल्दी से चल चलू बहुते लेट भऽ गेलो अच्छा कहै छलियौ नमस्कार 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 नमः शिवाय नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय भोले जल्दी से गोर लागि के मुँह ताकै छै ओकरो गोर लागै छै मुँह जल्दी से कोई गोटा से तो चल बा सात नंबर नदी बाहर ले चलू भाई जल्दी बाहर दे चलू ना बाहर बाहर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय बात कहै छियै हां नंदी जी के कान में कोनो बात कही तऽ कोनो पूरा बात कहबै ताकि एगो बात नंदी महाराज पूरा कऽ देत कान में कहि दू जे कहै के छै कहू लू ना जल्दी कहू ना तऽ आ ये दहिना कान ई बम्मा कान में कही तऽ सुनि लै है। नंदी महाराज के कोनो कहबै तऽ चलते। एहि कान से कहै छी, सुनि लेती जल्दी मौका। तो जल्दी कहू ओहि कान से। चलू ना, आब भऽ गेल मंदिर। एगो बात कहू तऽ अहाँके जाही के नहि रहलक कैली कैला? तऽ आइ पे आयल छी तऽ दर्शन करबै भगवान के। सब तऽ अहाँ हवा सब तऽ रहैया, सब सब दर्शन अहाँ करू। खाली जाय जाय केला कैले छी तऽ? चलू ना, दर्शन करू ना जल्दी से। तऽ साल में एक बारी सोमवारी अयबे करी। साल में एक बारी नहीं आवे है। ई सब एना नहीं करा, शांति से पूजा करा। चलू ओहि मंदिर में चलू। लू ना, हम गोर लागू ना। चलू, पहला परिक्रमा करै छी। चलू चलू ना, परिक्रमा करै छी 5 आ जल्दी। देखै छी ओहिजा फोटो घिचबे वाला है, फोटो घिचबे वाला देखै छी, एक नंबर सजैले, ओहिमे फोटो घिचेबी। एगो बात कहि दै छी, आइ दिन के बाद ने हमरा जोरे अहाँ मंदिर नहीं आए। चल, ओहिजा फोटो घिच दै छी। फोटो चल। घिचै छी, खाली जल्दबाजिए रहिए कोई। हाँ नो, तऽ फोटो घिच दै छै। फोटो नहीं घिचबै हम, पूजा करब अगर बता छै निया, एगो फोटो घिच दै छै निया। हम परिक्रमा करब, फोटो नहीं खिचाबै छी हम। फोटो एगो घिचा ले ना। हे भगवान, पहला मंदिर के दर्शन कर लू ना तऽ फोटो घिचो। दुनू बहिन जा, दुनू आदमी खड़ा हो। दुनू आदमी खड़ा हो, बड़ नौटंकी वाला है। लू जल्दी गाड़ी, भगवान के दर्शन नहीं करू। कते मस्त आबे देखी तऽ, बाप रे बाप। जल्दी थानी फोटो ला। एक नंबर फोटो आबे। चल जल्दी, भऽ गेलै हम। चल। ना ना। ले ना, गोर लाग ना जल्दी से। आ गेल? ये पानी है, आराम से बुझेबो नहीं करी के ये पानी है, देखियो ना। तऽ निकल जल्दी से। पर धरफराइल रही कि पूजा करे अभी, धरफरा के अभी थान चले। ओम नमः शिवाय। भगवान से एकदम मान, बुझलिए? बढ़िया से कर, दिल से पूजा कर भगवान के। कते बढ़िया तऽ मान ले छी तब। हाँ। सुंदर पति मिलल है जे पूजो करावे लभी तऽ लैंग लैंग करी। चलो तऽ देखा दै छी कथी है कपिलेश्वर मंदिर में। कथी है? आ जल्दी से। चल, कथी देखबै छी अहाँ? ये कथी है? हाँ ने, देखाबै छी कथी है। देखै छी, कपिलेश्वर जमाना के मंदिर है ना, ताहि दुआरे एने इंडा है ना। बाप, देखी तऽ कते ठंडा पानी है वाला काम है, बुझलिए? जींसो भिजा देलक बता सब। साड़ी भीज गेलै, अहाँके जींस पड़ल हवे तऽ भरि दिन आब ले सहले धोबे। सहले सहले ले। आब धोबे, गोर से बोल ना। नहीं, धोआ गेल। चल आब तऽ चल, हाँ, चल। भीज गेल। साड़ी भीज गेल, घर जाके चेंज कर लियै। ले, गोर लगले भगवान के। हमी 3 घंटा से मेकअप आ करे छली, भोरे से उठि उठि के करे छली। हाँ, हम गेल छली खेत में रोपनिया सब के तऽ खेत में हम रोपनिया करे छली ने। कहि दै छी हमरा से लग। कहि दै छी ने, एते मेकअप तब कपड़ा सब पहन के 10 घंटा लगबैत रहे है। परेशान भऽ गेल छी हम। लेडीज सबके मेकअप कम होइ नहीं है। चल जल्दी आ। कहि दै छी लड़ू नहीं, पूजा करू। एहिमे ओए पांच पंचकर्मा करे पड़ैत रहे ने। ले, घंटी बजा। हाथों में थोड़ी लिए, बढ़िया निका बजो। चलू, पंचकर्मा करू। चल, पंचकर्मा कर लीजिए, चल। ओम नमः शिवाय कहू ना। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ये सुन, आप तो कपिलेश्वरनाथ मंदिर के पूजा करवा दिलियो, एकदम संतुष्टि भऽ गेलो ना। आप अब हर हर कटकट नहीं करिए, आप काम धाम सब पर ध्यान दही, बुझले कि नहीं? ए आप तो दर्शन उर्शन सब भऽ गेलो। ये मालूम है, मंदिर बहुत शक्तिशाली है। कपिलेश्वर महादेव मंदिर बहुत शक्तिशाली है। जमाना के देखलिए ना, अभी तक पूजा करबेलियो, वो अपने निकलल है। ई मंदिर अभी तक देखे छी ना, अभी तक ई मंदिर पहला एकदम छोट छोट हो, बुझलिए? अभी तक एते देखै छी कते हाफ है, एकदम सजा उजा देले है। अहाँ के तभी से तऽ उहे कहै छी कि मंदिर कते सुंदर देखे में लगी है, गांव घर से बढ़िया लगी। ले ली सब चीज। यानी सुन, अब एतऽ कोई अयते ना तो ओहन दिक्कत वाला बात नहीं है। सब चीज के सुविधा दे देली कपिलेश्वर महादेव मठ में, बुझलिए? ले ना तब, चल ना तऽ। कौन सा अहाँ कहै छी रुकि के कनिका बैठ रह, फल फूल किन दै छै? खाली घरे चल, खाली घरे चल। ए, अहाँ के खाली खेते के पड़ल रही हम आइ दिन से घरे काजो रहि जेबे गेली। छी अपन भाभी के आँय। सही बात तऽ कहै छौ। सही की? बात गे। अइलो तखनी सही बता बात छै, तू तऽ बता छै। एतऽ चल, खैबे, फल फूल कीन। एतऽ खैबे तऽ महंगा पड़तौ। ऐसे ना घरे चल ना, कीन देबौ सब चीज बना के घरे सब खइए। चीज तू कीनै छौ। चल ना जल्दी से, नाश्ता खिया दै छौ, समोसा, कचौड़ी, छोला, मुड़ी सब। हम सब चीज सोमवारी सा हो, केना खाबी सब? फल फूल खियाबे यानी तऽ सुन खियाबे ना, ने करी। फल फूल कथी केबे? चल ना, कीन दै छौ। उहे बात तखनी से एकरा कहै छी कि फल फूल एते एते लेट से तऽ चल, अयली से नाश्ता तऽ में ठीके कीन देबौ। भेलै। चल तू तोरा सबके घरे छोड़ देबौ, सब ओ कीन के आनि देबौ फल फूल। चल जल्दी से, बैठ ना, मेघ लगे है। बाप रे बाप, केस तेस हम कुछो नहीं सोचलियै। तू सब तऽ मेकअप पर मेकअप पोतैत रहै छै। जल्दी बैठ ना, जल्दी बैठ ना, गाड़ी में तेल, गाड़ी में तेल खत्म भेल रहै तऽ बता सब तो छै। बड़ जल्दी जल्दी में छी, चल जाओ अहाँ, हम यहाँ नहीं जाए। बैठ ले। आइए आ कल ना चौदह हड़बड़ाय। ये हड़बड़ायल छै लुका तो एते एकरा तोरा पूजा करे जाय लायक छी हम सब। एते बढ़िया पूजा करवा देलियै, उल्टे हमरे कहै छै। तू छका हो भैया, तोरा कोना आदमी देखल, बताहु नहीं देखली की? तऽ हमरा सन आदमी कतऽ हारी हारी देखली? पूजा करल छी। हमरा सन तऽ आदमी देखे तऽ पीछे रहते। देखी तऽ केना बात कर छै, किन नहीं देलियो। की आइए एक हाँ। बात, कमलपुर वाली कहाँ भेटली? ए तऽ कमलपुर वाली वही दिन चलि गेलै पूजा करे लागी कि अपना सब लागी रुकल रहता। हम तो कहलिए भेंट होते, अभी बिसराइए गेली पूजा करे चक्कर में, कमलपुर वाली भेटे नहीं भेली। ए तऽ ओहि दिन, ओहि दिना नहि देखली ग, तीनू जाइ छलौ ओहि दिन, ओ सब ओहि दिना पूजा कऽ के चलि गेलै ने। चलि गेली ना? हाँ। की तऽ कते गो नहि बहुते नहि सहज परिवार। हाँ ये अहाँ तो ओने कंजूस मक्खी चूस छी बन ये। ई बात- अहाँ लागी हम पूजा कर छी, हमरा लागी अहाँ कुछो नहीं करू। चल जल्दी से घरे। और ई निकाल छी तो कतऽ चलू? चल घरे, आराम से रह। घरे हाथ में पकड़। घरे तऽ चलि एले, अब आराम से घर में खुशी खुशी रही, हरहर खटखट नहीं करिए, बुझली कि नहीं? अहाँ से की हरर कटकट कर? हाँ, कहि दै छियौ, हरहर खटखट करबै तऽ नहीं बढ़िया बात। तू सबके घुमा फिरा देलू, सब चीज कर देलू, आ खुशी खुशी रह घर में। सोमवारी कर ले छै जो आइ आराम। दिन से ने हम अपने कान पकड़ली कि अहाँ जोरे हम कोनो पूजा करे जाऊ। अब घुमाइयो देलू आ फेर उहे रवैया तोरा सबके। आइ दिन से हम कान पकड़ लेली, नहीं कहै छै अहाँ जोरे कहियो नहीं जो जाय। जो आराम से जो, घर में जो। आ फल फूल नहीं आनि देबो? आ फल फूल जो ना, साँझ में आनि देबो, साँझ में फलारी करबी, जो ना साँझ में। अच्छा, सरिया के साँझ होई? हाँ, जो जो। हाँ, जो जो कहाँ, हमहूँ देखै छियै एकर सरिया सरिया के साँझ होई कि ई नौटंकी कर। देखै छी अहाँ, अहाँ देखै छी कुछो हैं? दर देखबे कर छी, कथी कहै छै? कथी कहै छै? फल फूल लऽ के नहीं आते ना तऽ एकरा जे नहीं से कऽ के धऽ देबी की? आ खेत के काम आ कुछो के हमरा रहतिन तऽ हम केना एकरा कऽ दै छी। चलू, आराम करू अपना सब, आ खाय लए ओकरा बना के नहीं देब, अहाँके कहि दै छी। हम ओकरा आइ खानो नहीं देबी, देखी।